नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। बागलुंग में टैक्सी दुर्घटना भेला सँ एक गोटे के मृत्यु, 2 गोटे घायल। गर्मी बढ़ला के बाद परसा के बीरगंज में एक सप्ताह के लेल विद्यालय बंद कयल गेल। गुठी विधेयक फिर्ता नहि केला पर आंदोलन में उतरबाक जानकी मंदिर के महंत सहित साधु संत के चेतावनी। देश में भ्रष्टाचार अंत कर घर घर में अख्तियार के पहुंच आवश्यक रहल भ्रष्टाचार विरुद्ध नागरिक निगरानी संस्था के अध्यक्ष के कथन। आ मर्जर के लेल तैयार रहल सब लघु वित्त संस्था सबके नेपाल राष्ट्र बैंक के सुझाव। पुनः स्वागत है अपन। आप समाचार विस्तार से। बागलुर में टैक्सी दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु भेल अछि और 2 गोटे घायल भेल अछि। गलकोट नगरपालिका के केंद्र हटिया से गलकोट नगरपालिका 4 नुआकोट जा रहल ध 1 ज 513 नंबर के टैक्सी काल्हि राति में भेरी खोला में दुर्घटना भेल छल। दुर्घटना में गोलकोट नगरपालिका 4 नुआकोट निवासी मनबहादुर खत्री के पोखरा स्थित मणिपाल शिक्षण अस्पताल में शनिदिन भिनसर इलाजक क्रम में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय बागलुन जनौलक अछि। घायल भेनिहार में नुआकोट निवासी हुम बहादुर कुंवर आ आयुष कार्की रहल अछि। दुर्घटनाक विषय में और अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय बागलुन जनौलक अछि। गर्मी बढ़ला के बाद बीरगंज में एक सप्ताह के लेल विद्यालय बंद कयल गेल अछि। बीरगंज महानगरपालिका शुक्र दिन सूचना जारी करैत अखार 1 गते से 6 गते धरि सब सामुदायिक संस्था तथा संस्थागत विद्यालय बंद केने अछि। बीरगंज महानगरपालिका अंतर्गत संचालित सब विद्यालय के प्रधानाध्यापक सबके परामर्श तथा नगर शिक्षक महासंघ के राय अनुसार विद्यालय बंद करबाक निर्णय में पहुंचल महानगर प्रमुख विजय कुमार सरावगी जानकारी देलनि अछि। एक सप्ताह के बाद सेहो मनसून शुरू नहि भऽ कऽ प्रचंड गर्मी कायम रहला पर विद्यालय बंद के एक सप्ताह आर निरंतरता देल जेबाक अवस्था आवश्यकबाक सरावगी जानकारी देलनि। बीतल वर्ष सेहो गर्मी के कारण जेठ 29 गते से अखार 3 गते धरि बीरगंज महानगरपालिका के विद्यालय सब बंद कयल गेल छल। कुटी विधेयक, राहदानी विधेयक, मीडिया काउंसिल विधेयक लगायत के विवादित विधेयक विरुद्ध माइतीघर मंडला में प्रदर्शन कयल गेल अछि। शनिदिन नागरिक अभियंता के अगुवाई में प्रदर्शन कयल गेल अछि। प्रदर्शनकारी सब प्रेस स्वतंत्रता विधेयक फिर्ता कर, पीड़ित के न्याय सुनिश्चित कर, दंडहीनता के अंत कर, मानवाधिकार ऊपर के हस्तक्षेप बंद कर, नागरिक मुँह सूचना प्रविधि विधेयक के खारिज कर लगाए के प्ले कार्ड बोक के प्रदर्शन कयलक अछि। जनकपुर धामक महंत तथा साधु संत सब सेहो गुठी विधेयक के विरुद्ध आंदोलन करऽ लागल अछि। जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास शुक्र दिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन कऽ के गुठी विधेयक के फिर्ता नहि लेला पर आंदोलन में उतरबाक चेतावनी देलनि अछि। ओ सब जानकी मंदिर में पत्रकार सम्मेलन के आयोजना केने छल। ओ सब सरकार धर्म, संस्कृति आ परंपरा ऊपर प्रहार करऽवला गुठी विधेयक आनल गेल सेहो आरोप लगौलनि। महंत दास सब संपत्ति गुठी संस्थान पहिनहि कऽ चुकल आ आब साधु संत बनौने मठ मंदिर सेहो सरकार कब्जा करऽ चाहने आरोप लगौलनि अछि। पत्रकार सम्मेलन में जनकपुरक साधु संत तथा महंत सभक उपस्थिति छलनि। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। भ्रष्टाचार विरुद्ध नागरिक निगरानी संस्था धनुषाक अध्यक्ष मुरली मनोहर देश में भ्रष्टाचार अंत कर घर घर में अख्तियार पहुंचब आवश्यक रहल बतौलनि। भ्रष्टाचार विरुद्ध नागरिक निगरानी संस्था जनकपुर धाम में शुक्र दिन केने कार्यक्रम में देश में विद्यमान विभिन्न क्षेत्र सबके भ्रष्टाचार अंत करबाक लेल घर घर में अख्तियार के पहुंच आवश्यक रहल धारणा राखल गेल छल। कार्यक्रम में धनुषाक सहायक प्रमुख जिलाधिकारी शरद पोखरेल अपना सब सब कानून अनुसार चलला पर समेत चलब त मात्र देश समृद्धि के रास्ता में लगबाक धारणा रखने छलनि। ओ सब भ्रष्टाचार विरुद्ध नागरिक निगरानी संस्था अपन साझेदार संस्था रहला सँ एहि के सहयोग कऽ कऽ भ्रष्टाचार के न्यूनीकरण कऽ सकबाक सेहो धारणा रखलनि। संसदीय समिति गुठी विधेयक के संबंध में विज्ञ सब संगे सामूहिक परामर्श करऽ लागल अछि। संघीय संसदक कृषि, सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समितिक शुक्र दिन सिंहदरबार में बैसल बैसार गुठी विधेयक के संबंध में विज्ञ सब संगे सामूहिक परामर्श करबाक निर्णय कयलक अछि। गुठी विधेयक के फिर्ता लेबऽ नेपाली कांग्रेस सहित के सरोकारवाला निकाय सब सरकार के दबाव दऽ रहल समय एहि संबंधी तथ्य सब बाहर अनैत विज्ञ सब संगे परामर्श करबाक निर्णय कयल गेल समितिक सभापति पूर्ण कुमारी सुवेदी जानकारी करौली अछि। राजविराज नगरपालिका के वार्ड नंबर 5 कार्यालय में शुक्र के राति चोरी भेल अछि। चोर कार्यालय के ताला तोड़ि कऽ एक थान कंप्यूटर, एक थान प्रिंटर, फोटोकॉपी, दर्ता चलानी किताब, कागज पत्र आ नगद सेहो चोरी कऽ के लऽ गेल वार्ड अध्यक्ष समीर झा बतौलनि। चोर वार्ड अध्यक्ष के कार्यकक्ष में राखल गेल महत्वपूर्ण कागजात तथा करीब रु 2 लाख मूल्य बराबर के सरसामान चोरौने जानकारी देलनि। चोरी करऽवला गिरोह के खोजी भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। वीरगंज में युवा समाज शनिदिन वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 1 छपकैया स्थित दलित बस्ती में शैक्षिक सामग्री वितरण केलक अछि। शिक्षा से वंचित बाल बच्चा सबके शिक्षा प्रति प्रोत्साहित कर दलित आ सुगमवासी बस्ती के 72 गोटे बाल बच्चा सबके शैक्षिक सामग्री के संगे ब्रश, मंजन, साबुन आदि वितरण कयल गेल वीरगंज युवा समाजक अध्यक्ष कमल चौगाई जानकारी देलनि अछि। नेपाल मसलन तथा शैक्षिक सामग्री उद्योग संघ क्षेत्रीय कार्यालय वीरगंज आ मून लाइट मे वीक के सहयोग में ई सामग्री सब वितरण कयल गेल अछि। नेपाल राष्ट्र बैंक से मर्जर के लेल तैयार रहल सब लघु विद्युत संस्था सबके सचेत कराओल गेल अछि। नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर डॉक्टर चिरंजीवी नेपाल मर्जर के लेल तैयार रहल सब लघु वित्त संस्था सबके सचेत करलनि। शुक्र दिन काठमांडू में आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ ग्रामीण क्षेत्रक गरीबी निवारण के लेल आर्थिक गतिविधि बढ़ावा मदद पहुँचेबाक उद्देश्यक संग शुरू कयल गेल लघु वित्त संस्थाक दीर्घोपना के लेल सेहो मर्जर बहुत आवश्यक भेलासँ शुरू कयल गेल सेहो स्पष्ट कयलनि अछि। कार्यक्रम में नेपाल लघु वित्त बैंकर संघ के अध्यक्ष रामचंद्र जोशी लघु वित्त संस्था सबके सेहो मर्जन करबाक नेपाल राष्ट्र बैंक के काज प्रति पूर्ण समर्थन रहल धारणा रखने छलनि। नेपाल बैंकर्स संघ दुर्गम क्षेत्र में खोलौने बैंक सभक नगद व्यवस्थापन क देब सरकार संग मांग केलक अछि। संघ के अध्यक्ष ज्ञानेन्द्र प्रसाद ढुंगाना सरकार के नीति अनुसार दुर्गम क्षेत्र में सेहो बैंक सब खोलौलो पर नगद व्यवस्थापन कर समस्या भेल कहैत उचित व्यवस्थापन क देब सरकार आ नेपाल राष्ट्र बैंक के आग्रह केने छलनि। नेपाल राष्ट्र बैंक नोकसान में गेल उद्योग सबके 2 वर्ष के बाद वाचिंग लिस्ट में रखैत ओ सब लेने लोन में ब्याज दर और भेलासँ ऐसा और समस्या में पड़बाक अध्यक्ष ढुंगाना के कहब छलनि। संसदीय समिति काठमांडू के तिनकुने स्थित बागमती नदी ऊपर के पुल निर्माण करबाक ठेक्का लेने विवादित पप्पू कंस्ट्रक्शन कंपनी के कार्यवाही कर सरकार के निर्देशन देलक अछि। संघीय संसदक विकास तथा प्रविधि समिति शुक्र दिन सिंहदरबार में बैसल बैसार निर्माणाधीन पुल निर्माण में गंभीर त्रुटि सब भेटल निष्कर्ष निकालित ठेकेदार कंपनी पप्पू कंस्ट्रक्शन के कार्यवाही कर सरकार के निर्देशन देलक अछि। उपत्यका सड़क विस्तार आयोजना के निर्देशन विपरीत गुणस्तरहीन काज केने पाओल गेला ओहि कंपनी के कार्यवाही करबाक सरकार के निर्देशन देने समितिक सभापति कल्याणी खड्का जानकारी करौली अछि। अंत में हेडलाइन एक बेर फेर से। बागलुंग में टैक्सी दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु, 2 गोटे घायल। गर्मी बढ़ला के बाद परसा के वीरगंज में 1 सप्ताह के लेल विद्यालय बंद कयल गेल। कुटी विधेयक फिर्ता नहीं भेल पर आंदोलन में उतरबाक जानकी मंदिरक महंत सहित साधु संत के चेतावनी। देश में भ्रष्टाचार अंत कर घर घर में अख्तियार के पहुंच आवश्यक रहल भ्रष्टाचार विरुद्ध नागरिक निगरानी संस्था कथन। आ मर्जर के लेल तैयार रहल सब लघु वित्त संस्था सबके नेपाल राष्ट्र बैंक के सुझाव। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।